लेकिन जे कहियो, अहीं के कृपा से एहि बेर के चुनाव हम जीतली, अहीं के कृपा से। आइयो, एहिमे कृपा के बात कतऽ से चलि एलै? हम अहाँके घर वाली छी तऽ हमर ओते फर्ज तऽ बनै छै ने। एह, केना कथू न केलिया। हम कहै छी, जते रहली हम घूमी, टोले टोले रहली घूमी, अहूँ रहली जरे हाथ जोड़ के घूमी, वोट रहली हमरा से बेसी अहीं मंगी। आँय, हम तऽ कहै छी अहींके मेहरबानी से ओ लेडीज सब वोट देलकै हमरा, तब जीतली हम, बुझली? यौ, अहाँ हमरा वजह से नहीं जीतलिए, जनता के सपोर्ट से अहाँ जीतलिए। जनता के हर दुख के सुख में अहाँ के साथ दिअ पड़त। अहाँ बिल्कुल सही बात कहै छी। एहने जे कभी काल हम भटक जायब रास्ता से तऽ हमरा एहने सही रास्ता पर ले आयब, अहाँ सही रास्ता पर ले आयब। आ देखियौ, सेवा के बात रहि गेलै तऽ जनता के काम के लेल ई बम बम नेता 24 घंटा तैयार रहै छै। केकरो कोनो काम पड़ल है, जहिया से सरकार में अयली है कते मंदिर बनवा दे, कते हॉस्पिटल के उद्घाटन करवा दे। अहाँके जानकारी हबा कि नहि हबा से बात? से बात तऽ हम बुझलिए, तैयो अहाँके हम फिर कहली। कहले से तऽ होबे करते। आरो गाड़ी के काम काज सब सड़क निर्माण के करवा रहल छी, बुझलिए? कनी लंबा सड़क है तऽ वएह सड़क में लागल छी अभी, देखियौ। लेकिन एगो बात कहै छी, हमरा शंखा मारैया। आय, शंखा मारिए? कोन बात के शंखा मारिए? कोनो जे टेंशन होबा, शंखा, तऽ हमरा सीधे खोल के कहू। अब बम बम नेता के कनिया छी ना, से जे बात मन में सीधे कहू, तऽ हमरा दुनिया के टेंशन हल करै छी आ अपना घर के प्रॉब्लम न देखबै हम। हमरा शंखा ई मारैया, कहू अहाँ तऽ घूसखोरी वाला काम धंधा नहि ने करै छियै? केहन बात अहाँ करै छी? घूसखोरी वाला काम हम न करै छी आइ तक कहियो। हाँ तऽ खाउ तऽ हमरा माथा पर हाथ धऽ के क्रिया। जब अहाँ घूसखोरी वाला काम नहि करै छै तऽ हमरा माथा पर हाथ धऽ के क्रिया खाय लए अहाँके कथी होइया? खाउ ने। हे भगवान, एहनो छोट मोट बात के लागि तऽ हम क्रिया खाउ? अहाँके जे कथू हो जाए तऽ हम केना रहब, से बात कहू तऽ हमरा। एकर मतलब तऽ इहे भेलै, अहाँ घूसखोरी वाला काम करै छियै तब अहाँ क्रिया नहि खाइ छियै। अहाँके जे भरोसा न होइया तऽ देख, अहाँके क्रिया खा के कहै छी, हम आइ तक कहियो न बेईमानी कैलियै न करबै। आब भरोसा भेल कि न, से कहू हमरा। हाँ हाँ, तऽ से है, ई बात याद राखब, या हम बुझली एम्हर ओम्हर वाला बात तऽ हमरा से बुरा इंसान अहाँ कोई नहि भेटत। फेर आब क्रियो खिया देलियै, फेर आब मन में शंका छिते अब अहाँके। अच्छा लू, नहि कोनो बात, चाय बना दू? हाँ, एकदम, बनाओ बनाओ बनाओ। बैसू। नेता आदमी के कोई भरोसा है क्रिया के? कते क्रिया खते, क्रिया तऽ खाना जकाँ खाइ छी हमसब। एहि पागल लेडीज के के समझा। चल, तोरा स्कूल में एते दिन से कहै छलो कि जन्मदाता लऽ के आवेला, तऽ तोरा एको बेर घर में कहेला नहीं मिलल? भैया, छोड़ा ना, दोसर दिन बना। चल, आइए बना देबो। कथी सचिव घरे? ओ नेताजी, नमस्कार। नमस्कार नमस्कार। हम तऽ अहीं लग जाइ छली ग। कहा ना, की बात? कहली ग, एकरा जन्मदाता बनबऽ के छै। अच्छा। अहाँ ऑफिस में नहीं छलिए तऽ ओहि से सचिव कहलकै ग, जाओ अध्यक्ष के कहबै साइन कऽ देला। साइन करे के कहलको? हाँ, वहे साइन कहलकै करा के लाबे ला। तऽ पेपर सब कहाँ जे साइन कऽ दियौ? पेपर सब है ऑफिसे में। हमरा कहलकै ग, जा ओकरा बुला के लेने आबऽ ग। हाँ, कह ना। काम तऽ तोहर एगो कारण से रुकल है, ना तऽ होइला कोई दिक्कत नहीं, जब भी साइन कऽ देबी भऽ जेतै। तो जा, ओहिमे कथी, एकरा दिन कऽ देबा, भऽ गेलै। सुनबो करबा, हमरा बोले देबा कि ना बोले देबा? तो अपने बोली था सब बात। जियो, एहि नगीरता बनाबे के उम्र में बौआ के जन्म जरते बनबी छु। कहाँ रहला एते दिन से? सुतल रहला, सुतल रहला। अभी तोरा मालूम हो कि ना प्रोसेस के हनी? 5 आदमी के शनाखत में बैठावे पड़ी छो। उ जब तक उ जो न कहती सब कि हाँ हाँ एकरे बहिन है, ताले न होइ छै कागजी कार्रवाई, बुझलु? मुँह से बोलला से न होइ छै। हौ नेता, आब एहिके लागि की करऽ पड़तै से कह न, तऽ कथी हमरा ई घुमा घुमा के कहै छ? कथी न, जे करे पड़तै से हम कह देबै। तू अपने गाँव के आदमी छा, बुझला? बेसी न, बेसी न, 6000 रुपया तू दे दियह, बुझलो? साइन कऽ देबै हम आ तुरंत जन्म दर्ता नगीरता सब बनि जेतै बौआ के। आइ हो, ओहि कामके लागि हमरा दस्तूर तऽ 50 रुपया नहि तीरऽ पड़तै, आ से कामके लागि तू 6000 रुपया मांगै छ? कथी ये 6000 लेला तोरा हम जीतलियै हमसब? तू 6000 देखी छ, आ हम जे चुनावमे करोड़ो रुपया लगेलियै, ओहो ढौआ हमर ऊपर होइके चाही कि न, से कहा। देखो, दोसर जे रहितो मुखिया ना अभी दोसर, बुझलो, तोरा दुन्ना ढौआ लगतो, एको गो प्रूफे न हो तोरा पास। ओ तऽ बना रहल छियो से 1 लाख बुझा। कथी कहिया, तोरा सन सन नेता के जिता के हमरा सबके सबसे बड़का गलती हो। अच्छा ठीक है, 6000 के बात है ना, तो चल ऑफिस में, हमारे से पैसा लगे। अच्छा ठीक है, ऑफिस में आइया। हाँ। अब ये जब भी आइबा पैसा लगे ना, तभी हम साइन कर देबो। अब जा। फोन कली नेताजी के आ कहाँ अबर ले अली? आँय, एक घंटा भऽ गेलै, सब चीज ओटिया के कुर्सी ओटिया के बैसल छी, आब अतै तब अतै तब अतै। जीत जाइ नेता सब तऽ तऽ याद रखी आ नहि जीतल रहल तऽ ई फलना चिलना नमस्कार ई उ कथी कथी करैत रहल आब देख न तब न हम कहै छी प्रणाम ए, प्रणाम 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 बैठू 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 बाप रे नेताजी कते समय लगा देली हम तऽ टेंशन से मरल जाइ छी सबके देखे पड़ै छै ने कहू ने की बात कैला बोलेलियै हमरा यौ नेताजी की कहू बड़का समस्यामे छी पड़ि गेल जे हमर जे दियाद है छोटका से हमर पैसो लऽ लेलकै जमीनके आ ओकरे नाम पर जमीन है आब ओ बेईमानी करै छै बेईमानी करै छै कैला बेईमानी करै छै उ? यो नेताजी से तऽ हमरा नहि पता कैला बेईमानी करै छै लेकिन पैसा हम ओकरा दऽ देली जमीनके जमीन ओकरे नाम पर रहै अच्छा तऽ हम कहली कि भैया आयत ने तऽ या हमरा नाम पर कऽ देब तऽ आब हमर ओ आबै वाला है विदेश से हाँ। तऽ कहलियै कि भैया अभी नाम पर कऽ देबै तऽ कहै छै कोन पैसा हम नहि जनै छियै अहाँके पैसा तऽ उहे केना होतै ऊपर नेताजी उहे बात है। देखे सुने में तो ठीके है चिकनो है खूब यह मौका है देखी छी बात मिला के जा नेताजी कोन सोच में डूबि गेली हमरा टेंशन से दिमाग फटि कहू ने केना होतै देखो अभी अहाँके जे समस्या है ने से बड़ी गंभीर समस्या है बुझलियै वही लागी तऽ हम अहाँके बजैलियै न रहती गंभीर तऽ बोलैती एकरा कोनो उपाय लगाबे पड़तै बुझलियै हे दस पाँच खर्चो होतै ने ओहि लागी कोनो बात नहि नेताजी हम खिया पिया देबै देखू पैसा कौड़ी अहाँके एको रुपया न लागत आ कामो हो जायत अहाँके हम कऽ देब काम लेकिन अहाँके हमरा जोरे पर्सनली भेंट घाट करे पड़त ए से बात है ठीक है बात बुझि गेली ना हमर हाँ हाँ सबटा बात बुझि गेली हम बुझि गेली तऽ भइए गेली देखियौ काम हम केहनो कराबे पड़तै बम बम नेता नाम हम काम अहाँके केहनो हम कराइए देब आ उहे जब भी फोन करब ना जहाँ बोलायब चलि आयब ठीक है तऽ होते ठीक है होते। आ तऽ प्रणाम प्रणाम हाँ प्रणाम। प्रणाम अरे मुझे रुक ने तोरा हम बतबै छी पर्सनली भेटाइ कथी के कहै छी से आइए नेता कतऽ जाइ छी ओम्हर जाइ छी ओम्हर कनिका काम है वोट लिए के जे रहे तऽ कही हमर घरवाला बड़ ईमानदार है बड़ व्यवहारिक आदमी है एक नंबर के चोर है अहाँके घरवाला बुझलियै खाली जनता के लूटऽ पर है खून चूसऽ पर लागल है कथी भेल गे कैला ते पितायल छियै आ हमरा मालिक साहब के बारे में जे है ने से कैला बजै छियै कोनो बात अहीं कहू तऽ भौजी एगो नगीरता के सिफारिश करबऽ जे गेली तऽ हमरा से 5000 रुपया घूस लऽ लेला आँय हमही सब जीतेली एकरा जीतऽके लागि की की नहि केलियै आ हमरो सबके नहि छोड़ला बड़ नीक काम केला हे बौआ अहाँ भरम में बौआइ छियै हमर घर वाला समाज सेवी छै उ कहियो गलत रास्ता पर नहि चलि सकै छै आ घूस के बात करै छी उ तऽ हाथो नहि लगेतै कमा कमा के घर में मुठरा दे है घर वाला घूसखोरी कऽ के तऽ घरे वाला के अहाँ पक्ष लेबै ने कि कोनो जनता के थोड़ी बात बुझबै अहाँ जेहने घर वाला है तेहने घर वाली छी बिना जनता सबके बात बुझले एते कऽ देलियै हमरा सबके आँय अहाँ जे एना चढ़ि बढ़ि कऽ बजै छियै एना चढ़ि बढ़ि कऽ नहि बाजू हमहूँ जाइ छी मालिक साहब से पूछबै कथी सही है कथी गलत नहि नहि हम झूठ कहै छी हमरा बात पर अहाँके भरोसा नहि होइ है आँय हमरे सन सन कत्ता आदमीके ठकने है बुझलियै ठीक है नहि कोनो बात ई बात अहाँ कहलियै ने तऽ एहि बात पर हम ध्यान देबै जाउ होतै होतै कहूँ ई बौआ सही बात तऽ नहि कहै है हमहूँ नेताइन छी एहि बातके हम छानबीन कऽ के रहबै आ कथी सही कथी गलत तब देखै छी केन्नी रहि गेली एकरा चक्कर में हम चोरा नुका के बाड़ी नहीं लिया कहीं लोग देख ले तो बदनामी हो जाता कहाँ सट गेली कामो फंस जती ना मैंने जे न होती टाइम टेबुल से अब बाद में कहती नेते खराब है नेते खराब है कोई टाइम टेबुल प्रणाम नेताजी प्रणाम प्रणाम आओ धीरे सानी बोलू ना कहीं कोई सुन लेते बैठू ना नेताजी कहू ना एगो बात कहू अहाँके तऽ अपना घरवाली छी हब तो यो अहाँ हमरा केला बोलेली अकेले में तोरी के घर वाली के बात छोड़ू ना एक हमर घर वाली एको क्रम के है मोटा गेलै जे खा खा के बुझलिए कथी कहू अहाँ बेसी खिया दै छी ने कोनो पिछाड़ी सब तऽ न रहलो कोनो आदमी सब नहीं से देख के एली हम जानली हमरा नेताजी पर्सनली में कैला छी बोलबी होशियार से छै होशियार छी अहाँ। एगो बात औरो नेताजी आ कहूँ जे अहाँके घरवाली बाई चांस कहूँ जे बुझि जायत कि अहाँ जे हमरा जोरे भेटै छी चोरा छिपा के तब अहाँके की होइत की होते हम न डराइ छी होते अपना घरवाली से सुन लू हम अपना घरवाली के जे कहबै से माने पर जुत्ता तरीमे रखै छी बुझलियै ई आजी गुजी आदमी ने बम बम नेता छी बम बम ए से बात है हे नेताजी एगो औरो बात कहि दै छी 100 गो कमीना आदमी मरलै ने तऽ अहाँ सनके नेता पैदा भेलै गाड़ी दै छी अहाँ हमरा गाड़ी दै छी ना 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 बड़ाई करै छी प्यार से बड़ाई कर छी तऽ अहाँके काम फसल है से करवा रहल छी हम हम्म? आ ऊपर से अहाँ हमरा गाड़ी दै छी ने हाँ कहलियै कहू ने कहलियै नेताजी किनका हमरा कामे जाइ छी हे, आ दोसर सुनू, दिन बैठू ने, बैठू हे, अहाँके बोलैलियै कला भेंट घाट करला बोलैलियै नहि नहि हमर आदमी जानि जेतै किनका जा आबै छी हे भगवान बाप रे देखा तऽ कते तेज मौगी हबै बोलैलियै हम कला भेंट घाट करला से भागि गेल पहिले ही कहै छा केना काम होती एहन एहन के हे भगवान तभी से हम फोन करै छी लेकिन फोन लागबे नहि करै है ई कतऽ है नहि है से नहि जाए आइ भरि दिनमे एको बेर फोनो नहि केलकै ओ जे उठाउ ने फोन नेताइन जी नमस्ते नमस्ते बैसू ने बैसू बैसू कहलियै अहाँसँ एगो बात करैके छलै जरूरी कोन कोनो बात आइए नेताइन जी एही दिन देखे के लागी अहाँके घरवला के हम सब जीतैली वोट दऽ के एहन बात कैले बजै छियै कैला बजै छै हमरा कुछो भेल तब ने हम बजै छी अपने मने तऽ हम सनका बता नहि छी से हम बाजब तऽ उहे हम कहै छी की भेल अहाँके साथ कहू ने कि अहूँके ढौआ तौआ ठकि लेलक की केना यो नेताइन जी ढौए ना ओहू से बड़का हमरा इज्जत बढ़ावा बोले चाहे छल नेताजी देखू एहन बात नहि बजू हम मानलियै हमर घर वाला लोग के ढौआ ठकि लेने होतै लेकिन ककरो चरित्र पर हाथ नहि देतै उ अहाँके अपना घर वाला पर पूरे विश्वास है लेकिन हमरा एगो महिला पर विश्वास नहीं है हम झूठ बात कहबै तऽ हमरा ओते घरो वाला पर विश्वास है ने नहीं नहीं नेताइन जी अहाँके ओते विश्वास है आ हम अपन चरित्र पर अपने अथी उंगली उठबाबै जे अहाँके लगैया तऽ अहाँ लए है कोनो प्रूफ है जैसे कि साबित भऽ जाए हमर घर वाला गलत है हम जानलियै कि नेताइन जी नहीं मानतै ओहिके लागी हम प्रूफ के साथ अइली अहाँ लगी लू देखो आबो विश्वास भेल कि नहीं भेल नेताइन जी अपना आँख से देख के हे भगवान कथी कहू अच्छा ठीक है ओ एतै ना मालिक साहब एतै तऽ ओकरा हम समझेबै अहाँ चिंता नहि करू अहाँ जाउ अहाँ कथी समझेबै आइ जे हम दिमाग से काम नहीं लेती तऽ आइ हमरा साथ की से की भऽ जेती ई पता न कोन कोन आदमी सब नेता बनि जाइ छै बाह बाह कोर फुटा के एहन के समझेने रहियै जे ककरो साथ बेजाय नहि करे के लागी लेकिन लोग के चरित्र पे हाथ डाले कोशिश केलकै एकरा तऽ हम नेतागिरिये केनाइ छोड़ा देबै पहिले कनिका घरे तऽ आउ तब देखबै छी एकरा हम कने गेली काजी आओ ना जल्दी भूख लागल हवा बड़ी जोर से कथू खाइ ला लाओ बड़ी भूख लागल हमर कोन करे छी खाइ आय हमर कोन करे छी खाइ अहाँ कथू बेर कला तऽ पिताल छी अहाँ काल्हि पिताल छियै आइए अहाँ नेता बनली इहे लागी हैं दोसर के बहू बेच के इज्जत लूटे लागी हैं एकरा कथी हम गलती करिए एकटा गलत काम न कर छी अहाँके कहि देले छी तैयो झूठ फूस के ए! इल्जाम रहै छी लगबैत हमरा हमरा एक बार धूल झोंकै छियै हैं धूल झोंकै लोग सब जे अंगना में उपराग लऽ के आबै है पागल हो गेल छी पागल हो गेल छी अहाँ न जानै छी अहाँ सरकार गिरावे ला कते आदमी सब लागल ये हमरा पर झूठ फूस के उपराग होइत अहाँके कहले फंसावे चाहि रहल है हमरा कथी हमरा दिमाग में बेवकूफ लिखल है हमरा दिमाग में कथी कुत्ता काट लेने हम नहीं बुझै छियै सही गलत के फरक है कि नहीं हमरा फेन कोई भड़कल के भड़क गेलै मत हमरा जे कोई अहाँ के बारे में गलत बात कहे ना तो सीधा खून गरम भ जाई खून सवार भ जाई हमरा आ उ चंदा कन्या कहा केन केन बात बजैत रहियै आँय? पहले बात बजे है क्या है तू चंदा उ वीडियो रिकॉर्ड क के लेके आयल छलैया प्रूफ के साथ आबो कहियो आ हमर गलती नहीं है आँय? तुमके जाने के लिए लोग जन्मदाता बनवा चाहिए तो 5,000 घूस खाइ छै लोग नागरिकता बनवा चाहे तो 10,000 घूस खाइ छै अहाँके जनता कऽ लागी जीतेलक ये समाजे सेवा करे के लागी ने कि ढौआ खाए के लागी आ ढौआ जे खर्चा भेलै अपना सबके से कहाँ से ऊपर होते ए ताहिके लागी अहाँ बेमानी करे पुतरि जेबै आँय बेईमानी न चुपचाप